जे आयल छै अथी छै, मैथिली ठाकुर के चिन्है छियै? मैथिली ठाकुर के नहि, हमर नहि चिन्है छियै। आ पप्पू सिंह के? पप्पू सिंह के चिन्है। चिन्है छियै? पप्पू सिंह के चिन्है छै मैथिली? 10,000 भेटल? हँ, भेटलै। की 10,000? 10,000 के कारोबार करू, ठेला छै। नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं हूं मनोज। देखिए, अलीनगर विधानसभा में है और अलीनगर विधानसभा में यहां भाजपा प्रत्याशी के रूप में मैथिली ठाकुर के आने के बाद हम ये जानना चाहते हैं कि यहाँ की क्या स्थिति, कौन जगह है? पिरौली छै, पिरौली। पिरौली? हँ। अच्छा, अहाँ सब ओतऽ की सुनै लए आयल छियै? हँ। केकरा? आब नेता कोन हेतै से हमर किछु नेता के नहि जानै छियै? नहि, हमर जानै छियै। तऽ अहाँके कथी लए बजायल गेल छै सुनै लए? अच्छा, अहाँ सबके 10,000 रुपया भेटल है? नहि, हमरा ककरा अहाँके भेटल है? हमरा एगो पुतोह के नहि भेटल यऽ। एगो के भेट गेलै? हँ, एगो। की करथिन 10,000 के? आँय? की केलखिन 10,000 के? अथी लेलखिन हँ, मिसिल लेलखिन हँ। मशीन लेलखिन हँ? हँ। सिलाइ मशीन? हँ। अच्छा, अहाँके भेटल? हमर नहि छै ओहिमे। हम नहि छियै। अहाँ 1100 वाला मे छियै? हँ। 1100 रुपया भेट गेल? हँ। टाइम पर? एहि बार वोट ककरा देब? आँय? वोट ककरा देब? आब देखियौ, वोट केकरा देबै। जे देलखिन तनका की? से तऽ जब कहै छी जे आँय? मोदी के अहाँ वोट सबके भेटल है 10,000? नहि, हमरा पुतोह के भेटल। भेट गेल तऽ ओ की लग छै, एहि बार वोट ककरा देथिन सब? मोदी के। हाँ? मोदी के। किया? किया? ककरा देबै तऽ? मोदी के किया देबै? ककरा देबै? जकरा अहाँके जकरा इच्छा हेतै तकरा देबै। अच्छा, तब काम के करतै? काम के करतै? अच्छा, जे आब छै अथी छै, मैथिली ठाकुर के सुनै छियै? मैथिली ठाकुर के? हँ। नहि, हमर नहि चिन्है छी। आ पप्पू सिंह के? हँ, पप्पू सिंह के चिन्है। चिन्है छियै? मने पप्पू सिंह के चिन्है छै, मैथिली ठाकुर के नहि चिन्है? छी हमसब कनिया मनिया अंगना से नहि कतौ जाइ छी। तऽ एहि बार वोट ककरा देबै? बीजेपी के कि अथी की लालू यादव? भाजपा, मोदी के कि लालू? जकरा मोन हेतै तकरा देतै लोक। अच्छा, अहाँके भेटल 10,000? नहि, हमरा नहि भेटल 10,000? नहि। अच्छा, तब की कहलक? कहै छै देतै देतै कहै छै। हमरा आरके नहि देलकै हन तऽ केना कहब? की लगै छै, एहि बार कहबै 10,000 भेटल है? वोट ककरा देबै? वोट जे सबके देतै से हमहूँ आर देबै, देबै जे जीतथिन एगो छै लालू के छै आ मोदी छै, ककरा देबै? लालू के कि मोदी के? हम अही तरफ से छी, अहाँ जकरा कहबै ओकरे हम सब कहबै। ककरा दै छै? आब ओ देखियौ। 10,000 भेटल? हँ, भेटलै। की केलियै 10,000? 10,000 के कारोबार करलियै, ठेला छै। बिजनेस। तो चलिए, हम बता दें, देखिए यहाँ पर कई महिला है। अहाँके 1100 भेटी है? सब किछु ठीक छै? माहौल ठीक छै? आँय? माहौल सब किछु ठीक छै? एहि बार वोट ककरा देबै? मोदी के कि नीतीश, लालू के? नीतीश के, लालू के, ककरा? की सब चर्चा भऽ रहल? हम सब नहि बुझल। 10,000 भेटल ने ककरो घरमे, अहाँके घरमे? नहि, हमरा आरके नहि भेटल। तो देखिए, अहाँके भेटल 10,000 रुपया? नहि नहि। 1100 भेटल है? कुछो नहि। ओ नहि भेटल है? नहि। एहि बार की माहौल छै गाँव घरमे, चर्चा की छै एहि बार? मैथिली ठाकुर के चिन्है छियै? नहि, हम नहि देखने छी। नहि देखै छियै? नहि। आ पप्पू सिंह के चिन्है छियै? हँ हँ। पप्पू सिंह के केना चिन्है छियै? आ कैसे आब आबै छै तब देख देखा दै तऽ चिन्हबै। अच्छा, देखा पप्पू सिंह चिन्है छियै हुनका? पप्पू सिंह की सब कहै? पप्पू सिंह के चिन्हबो नहि केलियै हन एखन आइ तक। पप्पू सिंह, पप्पू सिंह जे पहले से चिन्है छियै ना? खाली सुनै छियै, चिन्है। देखिए, हम बता दें, अभी ये कार्यक्रम होगा और किस कार्यक्रम के तहत, हम बता दें, मैथिली ठाकुर का कार्यक्रम है। मैथिली ठाकुर अभी पहुंची है और अभी मैथिली ठाकुर का इस कार्यक्रम में यहाँ संबोधित करेंगे। और देखिए, पप्पू सिंह का हम बात पर कर रहे हैं। पप्पू सिंह की चर्चा हम इसलिए करें कि पप्पू सिंह काफ़ी मायने में महत्वपूर्ण है और यहाँ पर हम बता दें कि पप्पू सिंह यहाँ पर हैं और पप्पू सिंह ही पूरे कार्यक्रम को आयोजित भी करते हैं। चलिए, हम आपको दिखाएंगे। धन्यवाद।